अपने सब चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ और बेल आइकन के सेहो। काका कथी लऽ लेने छह? रे बुढ़बक ने तोरा माय कहने छलै जे सनेस लऽ जाय लए, बुझली ने, कुछो लऽ लीहे, कुछो लऽ लीहे। तऽ गेलियो काल्हि बहारा हटिया पर, तऽ सब्जी वाला के पूछै छी ई कथी हँ, तऽ कहै कुछो हे। दू बुढ़बक तू नहि बुझी, कुछो हे। तऽ हम कहलियै उएह दऽ दह 2 किलो, 2 किलो उएह दऽ दह, बुझलह? तऽ उएह है कुछो। काका ई तऽ ओल न। दू बुढ़बक तऽ ओहो नहि लऽ कऽ जेबै तऽ मारत न माय, मालूम न है कते दिन के तऽ बाद हम ससुरारि जाइ छियै, पता न हो तोरा। एक बेर जे मारने रहते के बाद आइ इएह बेर जाइ छियै, ताहि दुआरे कुछो लऽ लेलियै। अगिला बेर तऽ ज्यादा एहि बेर मारत। कथी है से बुआरो? ओल है। ओल है? हाँ। अच्छा चल न। काका ओ कते दूर है ससुराल? ए की कहियो 10 कोस कहने छलै रो। अच्छा एते दूर से चले चले हमरा पैरो दुखाय लगल। पैरो दुखा लगल? हाँ हयाली हमरा बहुत भारी लगे है। अच्छा लाब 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 लाब। तऽ पानि तानि पीबा तऽ पी ल न, कल है पी ल। ठीक छै। पीला तब तक हम बैठे छियै। आब कते दूर चलबह? भिनसर से तऽ चले चले देखै छियै जे अथी भऽ गेल। आँय तोरा भारी लागि गेल, आब तऽ हमरे लऽ जाय पड़तै। चलो ने ककरो से पूछि लै छी। यौ, हमरो प्यास लागल बौआ। आइए कॉले पी लिअ। लिअ तऽ मोट मोट आरक बड जोर प्यास लागल, मोट आरक बुझलियै। रास्ता तऽ भुतलाइए गेल छै, की करबह? पिए तऽ पहिले पानि पी। लगैया लगैया इहो सब हमरे से लगैया पता पूछे ला आबैया। हैं एहिठमा रास्ता में बैठ के हम गाय चरो के लोग हमरा पता बतेबैत रहियै। बुझै भरि दिन लोग 10 टा जे जायत कहत फल्लाँ गाम कतऽ छै, चिल्लाँ गाम कतऽ छै, भाइ इएह काम करै लए बैठल छियै। आइ आबऽ दे, आइ हमरा पुछलकै एकरा तेहन आइ रास्ता बतेबै जे बौआ के मरि जेतै, बुझलक ने? लाबा मोटा लऽ लै छियै, तोरा भारी लगै हाँ। तऽ हाँ ला। ल ल पूछऽ कतौ हे, रास्ता भिनसर से चलै छ। हैया काका कोई आदमी है पूछै छी अखने से। एक आदमी नहि छै तऽ औरत छियै, की बात? पूछऽ पूछऽ। हाँ अरे झंझारपुर के रास्ता कोन है? रास्ता कोन छै? हाँ, झंझारपुर जेबै। हाँ, झंझारपुर। झंझारपुर? झंझारपुर जेबै यौ। झंझारपुर? हाँ। से कहो ने, हम कनि कम सुनै छियै। अच्छा बुझलक? सुनै छऽ। एहिठमा से सीधे नाके दिशा, नाके समाने। हाँ हाँ। एकदम तू चलि जइह। अच्छा। कतौ टेंटा नहि घुमिह। हाँ। आ टेंटा आर घुमबह तऽ बौआ जेबह। एकदम जे मिलत तकर एकदम सीधे, एकदम सीधे, एकदम रेलगाड़ी गाड़ी जकाँ एकदम ट्रेन एकदम सीधे। सीधे? सुन ना, एकदम सीधे चलि जा। ठीक छै? सीधे जा पड़तै। हाँ। बौआ की कहलकै? सीधे। सीधे? हाँ। नाक के सिका, नाक के एकदम नाके के सिका नहीं सीधा। अच्छा। बुझलक ना? ठीक। रास्ता। कहलकै। चल तब सीधे चल तऽ। काका हर तोरा अगिला बेर किया मारने छला? दू बुढ़बा की भेलै, बकुआ में तारी नहि बिकाय हौ। हाँ। तऽ ओतऽ जे है से 2 बोतल तारी पी लेलियो। हाँ। गेलियो ससुरारि। हाँ। अबे काल में गोर लगे के सौस के, तऽ तोरा चाची के गोर लागि लेलियो, वएह दुआरे की कहियो बौआ बड में मारल को, ताहि पर नेंगराइ छियो, बुझलिही? अच्छा। आ रास्ता सीधे कहने छलै, याद रखिह। हाँ सीधे जाके सीधे नाके सामने। नाके सामने, नहि तऽ भुतला जेबह तऽ फेनो खाय बेर में नहि पहुँचबह, तऽ ओहो खाना उना खत्म भऽ जेतै, ताहि दुआरे टेमो भेल जाइ है। चलो जल्दी जल्दी। चलो। बुझलह बौआ? हाँ। तऽ कहने छलै रास्ता नाके सीमाने जाय ला, तऽ नाके सीमाने तऽ गाछ ह, एहि बाटे जेबह तऽ भुतला जेबह, एहि बाटे जेबह तऽ भुतला जेबह। कहने छलै नाके सीमाने जाय ला, तऽ हम तऽ इएह पर दऽ के जेबह। चलो इएह पर चढ़ि के चलो। अहाँके तऽ इएह दुआरे तऽ मारे ह ससुराल में। अच्छा तऽ हम तऽ जेबह तऽ इएह बाटे, हम भुतला उतला जायब, बुझलह? खाना के टाइम पर पहुँचबै, भुतला उतला जाब, हम नहि जायब ओम्हर ओम्हर गाछ, इएह पर चढ़ि के चलऽ। ए इएह पर बाटे जाइ छै। हम तऽ एहि बाटे जाइ छियै, तोरा जाइके तऽ जा इएह बाटे। नहि हम भुतला जेबह, हम नहि जेबह, हम जायब इएह बाटे चढ़ि के हाँ जेबह। तऽ जा, हम एहि बाटे जाइ छी। हम जे है से चढ़ि के जेबह। नाके सीमाने कहने छलै ससुरारि रास्ता है के नाके सीमाने, तऽ हम जेबे करब नाके सीमा। बौआ आँय? चलो आब नाके सीमाना और कुछो होते तऽ चलो। ए, ई तऽ जंगल आबि गेलौ। जंगले बाटे नाके सीमाने कहने छलै तऽ ये जंगले बाटे जाय पड़तै ने। ए अहाँके तऽ आरो सीमा ने करे छले त आब साँप कीड़ा रह जंगल रह जे बाट रास्ता है ते बाट नहीं चलो। तो हम भाग जेबै एना में, बुझ गेला? नहीं नहीं चल आब कनिके देर रहले नाके सीमा ने कने अबेला त नाके सीमा ने जब ना। हां चलो। ए काका के आराम से आराम से। चोट लागल रहो। अरे चोट हम लागल। ससार लै छियै। ए तब लागल बामा पैर में दाहिना पैर में ससारे छ। अच्छा एने। हां ठीक। हां तो चोट लागल रो, चोट लागल। चल नाके सीमा ने, चल नाके सीमा ने। ठीक छै चल। चल। हां आरो हमरा पानि पड़े करब नहि। अगर पानि चलै छै तऽ हमरा पानिए बाटे लऽ जेतै ना। तो की करबह नाके सीमा ने जब पानी जाइला तो नाके सीमा ने जब ना धार रहे धूर रहे नाके सीमा ने चल। भाग से तो पानि में नहीं तो हम हेल के जाय पड़तै। तो की करतह हेल के तो जाइए पड़तह। हमरा हेललो नहि होइए तऽ अहाँके ठंडा कन्हा पर धऽ लेतियह ल ससुरार तो जाइके है ना। चलो। ससुरार तो जाइके है तोरा तो बुझल नाके सीमा ने रास्ता है। आ खाना खाए काल में टाइम पर नहीं पहुँचबह वो नहीं मिलता। चलो, नाके चलो। सीमा ने धार धूर जे पड़े बुझलह। चल चल चल। काका आब हमरा नहि लऽ चलल। किया की भेल बौआ? जाय हमर गोटा दुखाय हौ। कन्हा पर धऽ लेबह लेकिन ससुरार जाय पड़तह। पूछ एक आदमी है के बैठल पूछ तऽ रास्ता की गेलै झंझारपुर के। हाँ झंझारपुर के रास्ता केनी है? झंझारपुर के रास्ता। हाँ उ तऽ तोरा झंझारपुर जेबै झंझारपुर। उ तऽ तोरा 5 किलोमीटर पीछे छूट गेला। पीछे छूटि गेलै तऽ मतलब ओ बेकार जे बतौने छल जगह। हाँ। ओ कहने छलै नाके सामने चलि जाय लए। नहीं तोरा गलती बतेने छलौ। तऽ आब कै बाटे जेबै? आज पीछे बाटे जेबा। पीछे बाटे जेबै देखलह कहलियह तोरा। आम नहि तऽ हमरा नहीं नहीं कनी दूर चल 5 नहीं, किलोमीटर आम चल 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 चलो। चल अपने सबके ई जे वीडियो नीक लागल हुए तो हमर चैनल जे छै सातो बीरा नाच ओकरा अहाँ सब्सक्राइब कर दियौ और बेल आइकन के सेहो दबा दियौ और वीडियो सबके लाइक करू और शेयर करू। शेयर करू।